अरनेमा लेबै यौ अरनेमा लै जाउ अरनेमा हे यौ अरनेमा ले आबियौ। हाँ यौ, अरनेमा तऽ लिए के छलै, खायके विचार धरू। केहन अरनेमा है केना पार्टनर, अरनेमा खायके विचार है? खाय के तो विचार छेलै यौ। आँय? खाय के विचार खायके छेलै तऽ विचार हवे, लेकिन अरनेमो वाली बड़ बढ़िया लगे। हे यौ, कथी बात करै छी? बैठू ने, देखू। रुकू ने कनी, पार्टनर सबसँ बतियाइ छियै, सब लऽ लेबै के बेर ने। केना की विचार? हम ट्राई मारू? हाँ, ट्राई मारू ने। ट्राई मारू? हाँ, ट्राई मारू। ठीके है, कहली है। हाँ, कहू ने। केना केना दै छियै अरनेमा? बड़का वाला अरनेमा के भेलै अहाँके 50 रुपया, छोटका वाला के 30 रुपया। दू साइज के रखने छियै? अहाँ कहै वाला कथी चाहै छियै यौ? छोट नंबर हवे। हैं, मुँह समार के बाजू ने, कथी ए, छोट हमर- नंबर हवे कहै छियै? देखियौ पार्टनर, अरनेमा दू रंग के नहि होइ है। तऽ उहे तऽ हम कहली, बड़का साइज अरनेमा ओना हमहूँ के तऽ कहू ने, उहे- डायरेक्ट कहै छै छोट नंबर हवे। तऽ हमरा की जान गेली? हम कनि उघारि कऽ देखेबै। यौ, अहाँ कहै ला कथी चाहै छियै? उघार के देखाबू छोट नंबर है? हैं, मुँह समार के बाजू, बुझलियै? पार्टनर, बड़ी गड़बड़ लगे है मिजाज। जे बात कहै छी से ओ पकड़ि लै है। केनाहितो के मिलाउ ने। हाँ। केनाहितो के मिलाउ ठीक छै, ने। एक बेर आओर कोशिश करै छी। अच्छा। हे। हाँ, कहू ने। ओते बकबक नहि बाजू, कनि उघारि कऽ देखा दियौ। हाँ, हम अहाँके कहि दिल छी, हमरा जना निमन जी का बाजू लै के है तऽ लू अरनेमा, नहि तऽ हम जाइ छी हटिया पर। लै के कथी हवे। उघार के देखाबू यौ? लै के हवे हमरा अरनेमा, कनि उघारि कऽ देखा दियौ ने। बजर खसुआ, तू हमरा बहुते रिस उठा देली। हमर बात सुनू ने अहाँ तऽ। कथी? खाली ने फ्री ने मुँह खाली करै छी। अरनेमा दूधगर हवे। यौ, अरनेमा दूध दूधगर होय है? बेसी बुझै छियै अहाँ। अरनेमा में से कच्चे दूध में होय कि पकलो में होय है? अरनेमा में से दूध नहीं गरे है। गई में आई बजर खसा, केहन केहन बात बजे है। कोन अरनेमा है अहाँ बेचै छियै? पाकल वाला अरनेमा है, ओहि में दूध गरता है। तऽ काटै छी तऽ दूध नहीं गरे है। पाकल वाला में नहीं गरे, कचका वाला में गरे है। ओ पकलको में कटे है तऽ गरे है यौ। हे यौ, अहाँ लेबै? नहीं हाँ, लेबै तऽ लेबै। कहू। लेबै लेबै लेबै, कनि दोसर के एक बेर आर पूछि लै छी। नाटक करने जाइ है। कथी करी? बड़ी मुश्किल है के नहीं पटे वाला हवे। ए तो यो केनाहितो पटाउ ने। हैं? केनाहितो के पटाउ ने। पटेबे करिए। एक हाँ बाजी तऽ मुला फँसि गेलै तऽ बुझियौ भऽ गेल। हंसबो नहीं करी से अब। ए। कहै छी ने तऽ उल्टे डटबे करी के, बड़ी मुश्किल लगे हवे। डटे है तऽ एक बाजी तैयो डांटो सुनि के तो पटाबे के है ई ने। लास्ट चांस हवे। हाँ तऽ। ठीक है, देखै छी केना की है। देखियौ। एक बेर हंसलक ने, हाँ। हंसबे के कोशिश तब तऽ करै पटि छियै। गेलै। हाँ, तब केनाहु तऽ कनि सब बना अरनेमा लऽ लेब तऽ बेचबे करबै अरनेमा। आ बेचला नहीं आयल छै तऽ अहाँ जाने कथी चोच में आ- चोच मिल वाला आयल छियै अहाँ? आ, बड़ी बात जोर। जे ओहन के बजै छियै। आ बड़ी जोर से बजै छी, लेकिन अहाँ अरनेमा बेचऽ वाली नहि छी। हँ, नहीं छियै तऽ हमरा कथी बुझाइ- बेचे वाली छियै? हमरा हम बुझाइ आजकल में हाल में बुझाइ व्यापारी भेलै अरनेमा। बेसी बुझै छै अहीं बुझै छियै। हम 70 साल से अरनेमा खाइबा रहल छी हे यौ यौ, भौजी। अहाँके हम भाषण सुनै ला नहीं आयल छी। अहाँ अरनेमा लेब कि नहीं लेब? अहाँ भाषण नहि सुनबै तऽ ओहने व्यापारी करबै। तऽ अहाँके भाषण है नमहर है कि छोटा, ओहिमे से दूध गरेगा। जब हम अहाँके कहै छी पाकल अरनेमा में दूध नहीं गरे है, तब वो कहै छै काटे है तो दूध गरे। कतऽ अहाँ देखने छै काटे है तो दूध गरे है? अहाँ दाम कहलियै दू रंग के, तऽ उहे कहलियै छोट हवे कि नमहर हवे। चोकटल तऽ नहि है ने? नहीं है चोकटल आ नहीं है छोट नंबर, बुझलियै? खुलल है कि नहि? है, मुँहे तोड़ि देब हम। चिन्है छियै कि नहि? ए, अहाँके हम तखन से देख रहल छी, बुझलियै? ए, बड़ी गड़बड़ आदमी छै अहाँ यौ। हम अहाँके कथी पूछै छी, अहाँ कथी जवाब दै अहाँ छी? कथी कहै छियै? अहाँके अरनेमा नहि चोकट सकै है? आ हाँ, तऽ अभी जे गाछ में से तोड़ि के आनली तऽ केना के चोट चोकटतै? ओहो तऽ कहै छी कनि उघारि कऽ देखा दियौ, तऽ उघारिओ कऽ नहि देखबै बजर छी। खसोर, हम तखन से मन जरा के राखि देने यौ, उघारि के दोस्त यौ। देखा। हैं, लाज शरम तऽ यौ, छोड़ि ए, दे। तोरा आर के कथी है? हमरा बुझाइयो बाप रे। तोरा आर के हम अरनेमा दै छ। गेली कि नहि गेली? ए, रुकू ने। हमर घर बा, देखियौ। बहाने बिगाड़ दियौ देलक ने। कुत्ता सब कहीं के। कथी कहै छियै, एके बेर उघारि कऽ देखा दियौ ने। देखा केना दियौ ने। एके बेर उघारि के देखा। एके बेर उघारि के लाज देखा दियौ। शरम होय कि नहि? मतर बाप कथी सिखेलौ तोरा आर के? अरनेमा छोट नम्बर होइ तऽ ओहि दुआरे कहलियै देखब कोन केहन है के, छोट है कि नम्बर है, तऽ दूधगर तोरा है हम कि जब नहि। दू साइज हम कहलियो, एगो बड़का अरनेमा है, एगो छोटका अरनेमा है, एगो के 50 रुपया, एगो के 30 रुपया, तब कथी हो देखबै ने। दिमाग में। कते मुँह बड़के साफ है करा। कते बड़के है, नहीं है के, छोट है कि नम्बर है, मुँह हाँ, तऽ में या आटे वाला है देखिए कि नहि? या उघारि के नहीं देखेबै। चलेली तऽ बजर खसौर के इहा तऽ हम झटकी। सुनू ने, कथी कहै छियै? कथी? उघारि कऽ देखेबै अरनेमा के, अरनेमा के। बाउ बाउ बाउ, कथी दोस्त यौ? हैं, कथी मुँह अरनेमा के? समार के बाजू, कहि देली न तऽ नीक नहि हैत। अरनेमा के कहलियै, अरनेमा के उघारि कऽ देखेबै। तऽ अरनेमा के नहि देखब तऽ कथी के देखायब? तऽ अहाँ अपने उघारि कऽ देखा दियौ ने। अपने हाथ से बाहु कथी सोचे फेर बजबियै बाहु अहाँ अपने हाथ से उघारबी तऽ हम उघार जाउ ओकरा। आँय तोर तोरा और अरने माले वाला नहीं छी। ए, लेबै लेबै अरनेमा अरनेमा लेबै केहन बात कर। तोरा के तऽ भारी है से। ए रुकु रुकु ए रुकु रुकु चलू अरनेमा हमरा सब दऽ दियौ। है कनी रुकु कनी रुकु रुकु 1.5 फीट बा तू बेसी नहीं बज बुझलियै। बढ़िया जगह बात करू पूरा लऽ लेब हम। पूरा कत लेब दुइये नहीं, नहीं, हमर दोस्त लऽ 1.5 लेतै। फीट बा कहीं के दुइये गो अरनेमा है। आइ खाय के मन भेलै ओहि दुआरे कहै छी। खाय के मन भेलै। धिया पुता के खाही के मन भऽ गेलै तऽ दऽ दियौ न। है दोस्त पूरी लेकिन बड़ी सनकल हवे बड़ मार मारलक हमरा तोड़ि देलक बुझाइ। ए कहै छी ओते मिला के कहै छी उघारि के अपनो हाथ से देखबियौ तऽ कहै नहि नहि ओकरा कथी कही हम केना होतै। आब कहीं पाकल है तो कथी करबै देखियौ तऽ आब पाकल में केहन आब रंग मारि खा लेली तऽ आब खाइए के छोड़बै ओकरा तऽ? अरनेमा के खाइए के छोड़बै जना। कथी कहलियै ऐसे पहिले? नहीं नहीं अरनेमा अरनेमा के अरनेमा चलो अरनेमा ए अरनेमा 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 गे मैं गे मैं केहन छौरा सबसे हमरा पाला पड़ि जाइ है। बहनी ने तहनी भेला भोरे भोरे हमरा दिमाग खराब कर देलकै। कथी सोचै छी दीदी? हाँ फेर एलियै लाज शरम तऽ होइ नहि हौ तोरा और के कारण से हमर बहनी बिगड़ि गेलै। गे नीक से बात कर न कहै छियौ अरनेमा के बात करै छी नहि। हमहूँ तऽ अरनेमे के तू बात कथी करै सोचै छी छी? दोसर केहन केहन बात करलक हौ। तो तू कथी सोचै छी? कथी सोचलियै हम देखने छी केहन केहन बात करके गेलौ ग। तऽ निमन से बात कर न बोले दोसर के। नहीं नहीं तोर दोसर के नहीं बोला चुपचाप तोरा लैके हो बुआ तऽ ले आ नहीं लेबी तऽ हम जाइ छी। नहीं कथू करता बोला दे से एक बार मिला मिला के बात करे तब पूरा लऽ लेबै। हाँ हाँ बोला जो दोस्त यौ। हां दोस्त देलकै देलकै या चल दियौ। ए कथी देलकै? अरनेमा दिया कहै छी ने। अच्छा हाँ बोला बोला। हमरा भाई के तो बात बुझे गेलियै। हाँ हां हमर बात केना नहीं बुझ छलियै तखन से? तो तोरा और बातें करे छलो ओहने ओहने छोट है कि नमर है कि दूध आवे कि नहीं चोटल है कि कथी। उ बात बिसरि जाओ। हाँ तोर ने पाकल है कि हरियर है कहीं चीर के देखा देबै। हाँ लइके हाँ त लिया वो चीरा नहीं, चीरी वाला लिया काम के नहीं तो, करे छी लिया के है। केला के हमरा बेचे के है नहीं, कोन ठीक लिया अहाँ के। नहीं लेब तब लिया के है के हाँ। लिया के है त देखा दू अरने मा उघार के देखा दियौ कनी तऽ। उघारियौ तऽ। हाँ या देखू दूधगर तऽ लगै है अरनेमा ए एगो छोट है लेकिन एगो नमहर है ने पाकल है दोस्त यार। देखू ना पहला पाकल है कि नहीं लेबै त लू ना जल्दी। देखियौ तऽ दोस्त ई लेकिन बड़ी टा के भऽ गेल हवे। ई माछ छोट हवे। ई बड़ छोट भऽ गेल हवे। अन्न दाना नहीं दै छलियै एकरा खाय लागी? हमर गाछ के अरनेमा के ना अत्ते मीठगर रहे ना कोई ने कुछ बज सकत पूछ ले आप। मीठगर से बात नहीं एकरा बुझाइ खिएनही नहीं छी ताहि दुआरे ताहि दुआरे छोट कऽ देने छी। आब उ छोटे में पाकि गेलै तऽ हमरा कथी कहै छियै? लाल होता है। नहीं नहीं सुनू ना ए तऽ अरनेमा पकै तऽ लाल रहे कि भीतर में पियर रहे? भीतर में लाल नहीं रहे तऽ हमरा पियर रहे। हमरा केहन लाल चाहिए जे कहू? केहन? अहाँके लिपस्टिक जेहन लाल होता है। ले तोरा नहीं नहीं अरनेमा नहीं दे तऽ लाल नहीं तऽ लिपस्टिक लाल नहीं हवे उ हरियर तऽ वो हवे। पियर रहे कि लाल रहे? लाल रहे। फेर लेबै कि नहीं? अपना कहि दू लेबै तऽ लू आ जाओ। बात मानू ना। पैसा लाओ। कते रुपया दिया? 80 रुपया। हां बोलू। ई देखियौ तऽ चोकचल लगै पियर बुकली लगै है बेसी चोकटि गेलै बुझाइल की के कथी करिए कथी करबै? लिअ तैयो मिला कऽ लऽ लू। लाओ लाओ 80 रुपया लाओ आ जाओ। दी पड़ता है? हाँ लाओ। मार तो देबे के लिए कम नहीं होता है। तखन तऽ सलामू से बचल रहती बस। थोड़ी ना मारती। दोस्त उठना मानवा के तो मायने गेलो लेकिन ई छौरी मारि के बता कऽ देलको अपना सब। मारि लाल कऽ देलको। हाँ ओते कहै छी कते दही नहीं। अइ अरनेमा के चक्कर में बड़ मारो खैलियो। दोस्त हाँ ई खाइए के छोड़बै पहिले सुनू ना आब कथी छोड़बै कहै छी। नहि। सुनू ना कथी कहै छी झपनो है के झपनो है के ललके ओकर ओढ़नियो ललका है समीजो ललका है सब किछु ओकर ललके। लिपस्टिको है ललका ललका लेकिन उ सुरवाल जे हरदियनका भऽ गेल छै ताहि दुआरे हमरा कनी फिक्का लगे हवे। अहाँके तऽ देखैबे हैया, नहि अहाँ करबै अपनो लेब लाले कि नहि है। लेब? अइ लेबै। हम। धौआ नहीं कलेक्शन करऽ हाँ, तऽ पड़तै। लाउ ना जल्दी। सबसँ कलेक्शन करै छी दोस्त केना हाँ, आब नहीं नहीं चांस कथी करबै? ए आब लऽ लिअ तऽ कथी करबै खाय के मन तऽ बड़ भऽ गेल। लल्लू आब कहलियै चीरो पैसा लाउ ना जल्दी पैसा। पैसा लेबे करबै? हाँ लाउ। उघारे नहीं देबै? कथी कहना चाहै छै उघारे नहीं देबै? उधारे कहलियै तऽ अहाँ उधारे। कथी बहिर छियै? हम बहिर छियै? बहिर छियै। जल्दी निकालू पैसा। दोस्त हम कहै छी उधारे तऽ कहीं उघारे नहीं देबै। ए उ एकरा उल्टे सुनाइ है यहो। कुछ बुझाइ नहीं अथी हुआ वाला हम अहाँ सीधा कहै छी, कथी उ करबै? उल्टा सुनि लै, कथी करबै? लुलु ढोआ दऽ दै छी, लऽ लै छी, देखियौ। दऽ दियौ मिला कऽ। कते रुपया दिअ पड़तै? 80 रुपया, ओहिमे से एको रुपया कम नहीं, 4 आना नहीं। बाप हे रे 12 आना बाप। कम कऽ दियौ। कऽ दियौ। कह एको आना नहीं, लाओ हे, पैसा। आते मारि हे लाओ ना जल्दी पैसा, लेबै। कनिको कनिको। नहीं, एको रुपया नहीं, लाओ पैसा। 4 आना तऽ कम कऽ दिअ। एको आना नहीं, लाओ। लेबे करबै? हाँ लाओ। नहीं दिए के मन करे। ले अरे लल्लू ना, दोस्त, पकड़ू अपन। लल्लू लल्लू लल्लू। लू पकड़ि लिअ। ढकिया सहित लगा पड़तै। कथी बाप के खरीदी आल हा के ढकिया? हमरा घरे पुगा दी। जल्दी लो। हाथ अरे में इधर दूधो लो। लागि ए जेतै हटो, भाइ। छोड़ू ये। अरे मालू पर जल्दी। नेमा के साथ में दऽ दियौ ने ग। हेलो ना रे नेमा जल्दी। लल्लू दोस्त लल्लू, छोड़ू छोड़ी करे, बेसी बहस नहीं करू दोस्त, लल्लू लल्लू।